नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रसंग। नेपाल में थप 8 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 2655 टा पीसीआर परीक्षण में 8 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। अहिना कोरोना के कारण शनि दिन सेहो किनको मृत्यु नहि भेल मंत्रालय जानकारी देने अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 210 गोटे संक्रमित नीक होइत नेपाल में अखन धरि 9,64,608 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 1758 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। जनता समाजवादी पार्टी जसपा अपन केंद्रीय सदस्य तथा संसदीय दल के प्रमुख सचेतक प्रमोद शाह ऊपर एमाले के कार्यकर्ता आक्रमण केने आरोप लगौने छनि। सर्लाही के ईश्वरपुर नगरपालिका में नेकपा एमाले कार्यकर्ता शाह सहित अपन कार्यकर्ता के सांघातिक हमला क क गंभीर घायल बनेने जिकिर करैत जसपा घटना के निंदा केने अछि। संगे जसपा विज्ञप्ति निकालि कऽ कहने अछि, नेकपा एमाले एहन घृणित आ आपराधिक क्रियाकलाप बंद नहि केलनि तऽ एहिसँ उत्पन्न होबयवला परिणाम के जिम्मेवार स्वयं नेकपा एमाले हैत। घटना के दोषी ऊपर अविलंबन कड़ा से कड़ा कार्यवाही कर तथा शांति सुरक्षा के प्रत्याभूति होबय जेहन काज करऽ लेल जसपा सरकार संग मांग सेहो केने अछि। तहिना घायल के स्वास्थ्य इलाज के व्यवस्था मिलाबऽ सेहो जसपा मांग केने छनि। घायल शाह के हेलीकॉप्टर से इलाज के लेल काठमांडू लऽ जाओल गेल अछि। मध्य प्रदेश में म्यादी प्रहरी के लेल 68,000 आवेदन फारम भरल गेल अछि। 21,698 गोटे म्यादी प्रहरी के लेल एहि प्रदेश में 68,019 गोटे आवेदन फारम भरने छनि। बैसाख 30 गते होबय लागल स्थानीय तह के निर्वाचन के लक्षित करैत म्यादी प्रहरी भर्ना के लेल दरखास्त आह्वान कयल गेलाक बाद प्रदेश में 68,019 गोटे दरखास्त देने प्रदेश प्रहरी कार्यालय जनकपुर धाम जानकारी देलक अछि। कार्यालय के अनुसार सप्तरी में 9,434 गोटे, सिराहा में 6,507, धनुषा में 9,021, महोत्तरी में 8,054, सर्लाही में 10,891, रौतहट में 4,484, बारा में 11,267 आ पर्सा में 6,201 गोटे आवेदन देने छनि। संगे सप्तरी में 3,139, सिराहा में 2,331, धनुषा में 3,486, महोत्तरी में 2,737, सर्लाही में 3,088, रौतहट में 2,589, बारा में 2,528 आ पर्सा में 1,801 गोटे म्यादी प्रहरी के मांग कयल गेल प्रदेश प्रहरी प्रवक्ता एसपी तुल बहादुर कार्की जानकारी देलथि। नेपाल रेलवे के नेपाल आ भारतीय प्रधानमंत्री संयुक्त रूप में जूम प्रविधि से उद्घाटन करत तय भेल अछि। नेपाल रेलवे कंपनी के महाप्रबंधक निरंजन झा अखन धरि पूर्ण रूप में उद्घाटन के मिति तय नहि भेल, मुदा चैत 19 गते दुनू देश के प्रधानमंत्री द्वारा रेल के उद्घाटन कयल जाइत जानकारी अपना सब संग आयल बतौने छनि। प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जूम प्रविधि से उद्घाटन कर कार्यक्रम रहल हुनकर कहब छल, मुदा रेल उद्घाटन के लेल जनकपुर धाम में एक विशेष कार्यक्रम आयोजना सेहो कयल गेल हुनकर कहब छल। रेल संचालन संदर्भ में जनकपुर जयनगर रेल फागुन महीना भरि दिन में एक बेर यात्रु बिना जनकपुर से जयनगर आउ जाउ कऽ ड्राई रन केने छल। किछु दिन पहिने राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी रेलवे अध्यादेश पुनः जारी केलाक बाद रेल संचालन संभावना के टेवा देल गेल अछि। रेल संचालन के लेल प्राविधिक रूप में सब तैयारी भऽ चुकल अछि, संगे कर्मचारी सेहो नियुक्त के काज खत्म भेल अछि। उद्घाटन पश्चात औपचारिक रूप में यात्रु बोइ कऽ जनकपुर जयनगर रेल संचालन कयल जायत। जयनगर से कुर्था धरि करीब 35 किलोमीटर रहल अछि। 2077 असोज 2 गते भारतीय गोकर्ण रेलवे कंपनी संग 84 करोड़ 65 लाख रुपया में खरीद कयल गेल छल। रेल में 2 सेट इंजन सहित 10 टा बोगी सेहो रहल अछि। दुनू बोगी करीब 1500 यात्रु बोक सकबाक क्षमता के रहल अछि। तऽ महाप्रबंधक झा जनकपुर कुर्था जयनगर सामान्य सीट में प्रति यात्रु 70 रुपया आ एसी सीट में 300 रुपया भाड़ा निर्धारण कयल गेल जानकारी देलथि। रेल संबंधी अध्यादेश पुनः जारी भेल संगे जयनगर जनकपुर धरि रेल संचालन के बाट खुजल अछि। सरकार के सिफारिश में राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी रेलवे अध्यादेश 2078 जारी केने बाद रेल सेवा संचालन के तैयारी तीव्र रूप से भऽ रहल अछि। महोत्तरी में मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भऽ कऽ गिरलाक बाद एक गोटे के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। महोत्तरी के पिपरा गाउँपालिका 4 चांदनी चौक लंग जनकपुर से जलेसर दिस जा रहल प्र 202003 पर 7875 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भऽ कऽ गिरल बाद मोटरसाइकिल के चालक धनुषा के जनकपुर धाम उप महानगरपालिका 21 कुर्थाक 45 वर्षक उपेंद्र महासेठ के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। शुक्र के रात करीब 10 बजे मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ गिरला बाद मोटरसाइकिल चालक महासेठ के मृत्यु भेल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक प्रकाश बिष्ट जानकारी देने छनि। मोटरसाइकिल से गिरल बाद घायल महासेठ के प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज के क्रम में रात करीब 11 बजे दिस मृत्यु भेल प्रवक्ता बिष्ट के कहब रहल अछि। जनकपुर धाम से अपहरण में पड़ल 4 वर्षक बालिका के प्रहरी 24 घंटा भीतरे उद्धार केलक अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रहरी उपरीक्षक बसंत रजौड़े के अनुसार बृहस्पति के रात 7, 7:30 बजे के समय में बच्चा हरायल सूचना प्राप्त भेल संगे प्रहरी खोज तलाश करैत धनुषा जिला के विदेह नगरपालिका 8 से अपहृत ध्रुव मंडल के बेटी सृष्टि मंडल के उद्धार कयल गेल जानकारी देने अछि। अपहरण कार्य में संलग्न अन्य 5 गोटे के नियंत्रण में लेल गेल आ थप अनुसंधान जारी रहला से नाम नहीं खुजाओल गेल एसपी रजौड़े जानकारी देने छनि। विदेह नगरपालिका से भारतीय सीमावर्ती क्षेत्र दिस भागि रहल अवस्था में प्रहरी हवाई फायर कऽ कऽ अपहरणकारी सबके नियंत्रण में लेबऽ सफल भेल छनि। भागऽ लागल अपहरणकारी सबके समूह के चेतावनी स्वरूप 5 राउंड हवाई फायर कऽ कऽ नियंत्रण में लेल गेल जानकारी देलनि। जनकपुर धाम उप महानगरपालिका 16 पुल चौक के ध्रुव मंडल के बेटी सृष्टि बृहस्पति के साँझ घर से अचानक गायब भेल छलथि। प्रहरी सूरत के अनुसार विदेह नगरपालिका 8 के युवक के संलग्नता में बालिका के अपहरण बाद अपहरणकारी सब परिवारजन संग फिरौती स्वरूप 15 लाख रुपया मांग केने छल। अनुसंधान आ खोज तलाश करैत गेल में अपहरणकारी सबके शुक्र दिन भिनसर 11 बजे नियंत्रण में लेल गेल बालिका के संगे उद्धार कयल गेल छल। अपहरण में संलग्न बच्चा खेलाइ रहल 1 गोटे महिला आ 4 गोटे पुरुष के नियंत्रण में लेल गेल अछि। बालिका रहैत आयल घर में भाड़ा लऽ कऽ रहि रहल अभिषेक दास बालिका विद्यालय से घर आयल संगे अपहरण कऽ कऽ लऽ गेल अनुसंधान से खोजल अछि। किछु दिन पहिने मात्र धनुषा के बेंगा सीपुर से सेहो जनकपुर 8 दशरथ नगर से अपहरण में पड़ल 1 गोटे बालक के प्रहरी हरायल किछु घंटा भीतरे उद्धार केने छल। महोत्तरी के टुटेश्वरनाथ साझेदारी वन क्षेत्र में लागल आगि के नियंत्रण में लेल गेल अछि। वन के संयोजक श्याम किशोर चौधरी आ वन कार्यालय के रेंजर कृष्ण पटेल के नेतृत्व में आगि नियंत्रण में लेल गेल जानकारी देलनि। वन में आगि लागल बाद हुनका सभक नेतृत्व में वन के दर्जनों कर्मचारी नियंत्रण में खटल छल। वन उपभोक्ता समिति के पदाधिकारी आ वन कार्यालय के कर्मचारी सब जान के बाजी लगा कऽ आगि नियंत्रण में लेने जानकारी देलथि। भारतीय महावाणिज्य दूत नीतीश कुमार नेपाल आ भारत बीच के संबंध अटल रहल जिकिर केने छनि। शुक्र दिन जनकपुर में आयोजित पत्रकार सम्मेलन के संबोधन करैत ओ नेपाल आ भारत बीच रोटी बेटी के संबंध रहल आ ई सदैव अहिना रही रहैत विश्वास व्यक्त केने छनि। शुक्र दिन आयोजित पत्रकार सम्मेलन में भारतीय महावाणिज्य दूत भारत सरकार नेपाल के लेल केने कार्य प्रगति विवरण प्रस्तुत करैत आगामी दिन में सेहो एहिके भारतीय सरकार प्रभावकारी रूप में प्रस्तुत करता जानकारी देलनि। भारत सरकार वर्षेनी आईसीसीआर छात्रवृत्ति योजना, स्नातक छात्रवृत्ति योजना आ स्नातक तथा पीएचडी पाठ्यक्रम के लेल रजक जयंती छात्रवृत्ति योजना, ईडीसीएल छात्रवृत्ति, आयुष छात्रवृत्ति, महात्मा गांधी छात्रवृत्ति योजना, स्वर्ण जयंती छात्रवृत्ति योजना लगायत के योजना सबके सिफारिश करैत आयल महावाणिज्य दूत नीतीश जानकारी देने छनि। ओ एम्बुलेंस आ स्कूल बस वितरण, सवारी साधन अनुमति पत्र जारी कर, सामाजिक संचार के अधावधिक लगायत के कार्य संबंध में पत्रकार सम्मेलन में जानकारी करौने छलनि। मध्य प्रदेश सरकार ठोरी गाउँपालिका के पर्यटकीय क्षेत्र बनाबऽ लेल 10 करोड़ रुपया उपलब्ध कराइत जानकारी करौने छनि। शुक्र दिन ठोरी में मुख्यमंत्री लालबाबू राउत के अध्यक्षता में बैसल प्रदेश मंत्री परिषद बैसार से यह निर्णय कयल गेल अछि। प्रदेश मंत्री परिषद बैसार में मुख्यमंत्री राउत के अतिरिक्त भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री राम सरोज यादव, भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी मंत्री विजय कुमार यादव, उद्योग, पर्यटन, वन तथा वन मंत्री शत्रुघ्न महतो, आंतरिक मामिला तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह, अर्थ मंत्री शैलेंद्र शाह, सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह, खाने पानी तथा ऊर्जा मंत्री ओम प्रकाश शर्मा, महिला बाल बालिका युवा तथा खेलकूद मंत्री वीरेंद्र प्रसाद सिंह आ कानून न्याय तथा प्रदेश सभा मामिला मंत्री प्रमोद कुमार यादव सहभागिता देखल गेल छलनि। ठोरी गाउँपालिका के मध्य प्रदेश के पिछड़ल क्षेत्र मानल जाइत अछि। यद्यपि ई पर्यटकीय गंतव्य के लेल प्रशस्त संभावना बोकने पालिका सेहो रहल अछि। ठोरी के पर्यटकीय गंतव्य बनाबऽ उद्देश्य से प्रदेश सरकार के मंत्री परिषद के बैसार एतऽ आयोजना कयल गेल जानकारी देल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। श्रीलंका के राजधानी कोलंबो स्थित चीनिया दूतावास शुक्र दिन वक्तव्य जारी करैत पड़ोसी देश के आधारभूत जिम्मेवारी स्वरूप 2000 टन चाउर उपलब्ध कराओल गेल जानकारी करौने अछि। चीन श्रीलंका के उपलब्ध करेने चाउर के दाम करीब 25 लाख अमेरिकी डॉलर रहल वक्तव्य में उल्लेख कयल गेल अछि। अंतर्राष्ट्रीय मीडिया के अनुसार श्रीलंका में आर्थिक संकट उत्पन्न भेलाक बाद विद्यार्थी के परीक्षा के लेल कागज कीनऽ समेत रकम पर्याप्त नहि भेल। तहिना यह कार्यक्रम में श्रीलंका सहयोग के लेल सबके अनुरोध केने छल। श्रीलंका के आग्रह के आधार में सहयोग उपलब्ध कराओल गेल चीनिया दूतावास द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। कोरोना वायरस के महामारी आ वएहक बाद राष्ट्रीय संगे अंतर्राष्ट्रीय विभिन्न परिस्थिति के कारण श्रीलंका संकट में पड़ल श्रीलंकाली अधिकारी सब जानकारी देने छथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।